देखी ने आंटी एक रति अच्छा लिया हम लाबि दै छी कुछो बौआ ला ना। हे ईंटे लए कऽ ईटो तीटो ला ने देबै चारिये ईटा ठोआ थक कए देबै ये कन्हे टा के तऽ ताला छै हाथो लऽ कऽ टूटि जेतै नहि टूटत की करबै बेचारा नहि टूटै छै बड़ी गेल सकत छै हे लिया हाथो मे ने चोट ले रहू ने खुलि दे हँ, टूटि गेलै टूटिए गेलै टूटिए गेलै साहके आब चलू तऽ बाप रे घरमे तऽ मूल कफ छै की सब ने की सब कते गंदा छै घर सुनू ने हँ एकरा खूब बढ़िआँसँ साफ करू आ तब हम ताना बिछबै छी बहरे कते बड़ गंदा छै। बड़ थाकि गेलियै गरमसँ मरि गेलियै चल तू देख ना मर्दा के देन तू देख ना मर दे ना चल सकै छियै की करबै या तू हमरा पछाड़ पछाड़ या ना नहि तऽ नहि तऽ तू कतऽ झाड़ आब तोरा नहीं लड़ना पड़तो या ना तू देख का गाड़ी पछाड़ी गाड़ियों घोड़ा के देख के तू या हमरा पछाड़ी पछाड़ी रह ने ओते नहि लड़ टेंशन बेसी दिमाग पर तू नहीं ले कोन गाम एलियै हाँ चल लिए आ गली में ना कहलियौ की हाँ खाली सोहाय सोहाय जे बेटा करबी हे बुढ़वा हमरा दिमाग के नहीं भूल रहा ई गली गेल छै हमरा कता छै दिमाग तू कहै छी गली में देखली जाय कंप्यूटर दिमाग छै तू तू चल न तू चुपचाप चल न हमरा संग ने संग बहे ओगता नहि मतलब देखली जाय तऽ हाँ गो देखलिए ई चल गली हे गेल हमरा बाबू, पकड़ कोनो ले बेटा भरोसा करबै ये तो छोड़बै न आंटी प्रणाम खूब खुश रहू इएह छियै घर पट्टी हाँ ओकरा शोध पूछ करही न पूछी न कथी भेल बौआ कथी पुछतै कुछो नहि भेलै कहलियै की हँ तूहूँ रहै छह एहिठिना घर हँ हमहूँ रहै छियै रूम लए कऽ रहै छियै एक दू महीनासँ रहै छियै हे एकरा देखलह ये कहै छै ये नहि भारी एलै है छी। हँ एहि ना रूममे रहै छै के एकरा देखने छियै अहाँ हँ ऐठ रहै छै तऽ दुनू प्राणी रहै छै की रूम लए कऽ रहै छै दुनू प्राणी कहे देलियै बुढ़वा रानी हँ तऽ भरिसँ नहि छियै लकै रे के हे ए इएह लड़की छियै आंटी नीक से गौर से देखियो तऽ कनी गौर से देखै छियै कहै छै दुनू प्राणी से नहि एहिठ रहै छै। ई रूम मे रूम लेलकै भाड़ा एबे है। परसू एबे केलै कोनो बूढ़ छै जे नहि सोचतै ओकरा चल देख देखना छै सब कुछ हाँ, देखना जे छै। कहलियो हम तोरा की ओ के छी अहाँके ओ हमरे बेटी छियै की कहबा ई बात सब पहिले देखब ने बड़ी लम्बा अच्छा। कहानी छै अच्छा या ऊपर बड खोजलियै बड देखा दै खोजलियै छियै एकरा रूम बेटी छियै तऽ जोर आगू माथा नहि जाइ ये आब घरे या छै तऽ आब आगू की करबै जाकऽ कनिया हँ बाहर आबऽ ने तू अस्थिर रह कहै छियै कथी कहै छियै माँ एबऽ तब ने कथी हे देखऽ ने कथी तोहर पापा कहै छै एलै छियै की गो मर की भेल मुँह झाँपि कऽ चलि गेल घर की भेल कनिया ओ हमर पापा नहि छियै ओ ठीके तोहर पापा नहि छै कनिया गै बाबू सब गै ठीके नहि सचे नहि ओ सब चीज हेतै अखनी सब चीज की छियै केना छै अखनी सब हेतै अस्थिर रह जनरेटर हाँ गो ऐसा हम काम अपन नहीं चलते। हम अपन रोल चालू करबो यार दे दे एना याद आब ओ दया या दैया कहना से नहीं हेतौ बुढ़बा नहीं तन तू तमाशा लगाबै छी आब आब उ पछाड़ी डेग जे करबी ने तऽ हमरा मिर्गी चढ़तौ की करबी की सब झप्स ना कर आब सुनू ने कथी भेल खोजते खोजते तऽ पप्पा चलि गेल छै एतऽ यहाँ पापा हँ एतऽ चलि एलै आब ठीक कोना है। करबै हँ और छै कोइ आंटी छलै ने हमरा कहलकै देखिन तोहर पापा आयल छौ तऽ हम कहलियै हम नहि चिन्है छियै ओकरा संग और छै कोइ दुइ जना छै पप्पा एक जना आओर एकटा और छै इएह गामके छै ओ हम नहि चिन्है छियै एना करू ने कहियो ने नहि चिन्है छियै एना ओना करतै ने एना मारतै हमरा बड़े यहाँ कथी लए ओकर टेंशन लै छै मारतै तऽ हमे छियै ने यहाँके कथी लए मारतै चल तऽ कहब ई बात सब बजै वाला छै उ जे कहै छ पापा नहि छियै सुन तोरो है तऽ बेटी बेटा है तऽ छै धिया बेटा पुता छै बेटी छै पोता पोती भरि घर छै हमरा एकर बियाह हम फिट कए देने छलियै 1-2 लाख टको दए देने छियै आ तब जे छै से की कहै छै जे ई काल्हि बहरा गेलक कनिया घरमे चूल्हा पर हंडी नहि चढ़लै है 2 दिनसँ एकरे ताकैत ताकैत असगरे जान कह तऽ गामा दुख वाला बात एहन बेटी हैं तऽ हम पूछै छी अखनिए आप तू कान ना कहो के तू एठी मौगी जका बोली ना मौगी जका तू कान ले एठी जे करे ले तू से त करन देबे तू खाल कानी मौगी जका एठी आप तमाशा देखा जो की है से एठी की है जस तमाशा देखा सब कथी लते रेडी छियै कथी है ना कनरा रोड कथी ले उठै छै आ नहीं आबा ना जान है कतऽ गेलियै यहाँ के छियै जान यौ कने लरम से बात करू कतऽ जते के छियै मर बोलै छै का कोई नै छियै के रहतै यहाँ नै बुझै छियै अच्छा अहाँ कथी बजै छियै जवाब दै छै आंटी ओकरा से लते जवाब अपन कुछ कहै छै की कहै छै की पूछै छै कहियो ने यहाँ साफ साफ में कहियो ने कोई नै छियै फिर त अहाँ कोन मतलब छै छोड़ि ने दियौ डर कथी कहियै यहाँ के के है अहाँ भौजी है घर वाली छियै घर वाली भौजी नै छियै घर वाली छी हां कहाँ बजै छ बुढ़वा नहीं बजै छै तऽ बुझि न लियौ आंटी एकर नहि छियै कोई कतौ ओहिना आबि कऽ एहिठिना गौना करै छै जोरे एकटा से जोरे चुप मोबाइल तक गे ई के है तू ए बोल न के छियै चिन्है छ ना जब से जवाब दे ना मुंह लगा के कहै छौ ततबे त कहै छौ ततबे जवाब दे ना के है तू ई है ओकरा सती हम कहै छौ कोई नहि छियै तऽ कथी बताबै तू ओकरा साथे के बजे वाला तू जे पूछै छै ओकरा के के है तो दे ई हमर पापा छै पापा है तो कते खेलल छ तोर छै पापा है तो देखै छै दफा करे चिन्है छै कथी छी हां पलान बना के छी पलान पलान बना के छी आगो ते पकड़ पलान बना के छी तोड़ दियो करे तो बुढ़वा को तोड़ दियो करे चोका तोड़ टांग मोचा तोड़ दियो की बुझै छी मुड़ी तोड़ देबो भाग जेबो हम चल जेबो देश छोड़ के दोसर देश तोरा त के छोड़बी देखै छी का ई हमरा नै चिन्है छौ शायद तोरा की करबो चिन्ह के तोरा सन सन के त ए केन केन गेलै आ कैसे दे देबो बुढ़वा को दे देबो नहीं दे देबो पकड़ पकनी नहीं मारे झाड़ नहीं चल जेबी ना आब होनी त जे रहे रोसी छनो एक फाका झाड़ देबो खरी हम अब बड़ा मंडल है भांग देबो बीचे में वाले बातचीत करो जरनटर नाम छे चुपचाप रहना छै मुंह बंद मार कप्तान में रहती ना रे तब तक खोजे वाला छे रे कभी हमरा तोरा की कहबो रे कभी रे क्या की कहबो रे तू रे कभी दे देबो मुंह पर दे देबो मार देबो गो रे कभी मार देबो गो तोड़ दिया अरे नहीं मारे ई कहै छै नहीं सुनै छी तोड़ दिया तोड़ दिया रे कभी लोग नीक तोरा की कहबो भैया रे चोरी केना छै रे कभी तोरा सना के आँखि देखेबी प्यार करै छलियै प्यार करै छलियै रे प्यार करै छलियै बियाह रे बुढ़वे टीर भेटलो प्यार करला दोसर दुनिया में नहीं भेटलो तू त डर रे क्या देबो तोरा तखन से तो की भेटलो रे ले आ ले ले करी करी जाला ना दही देखी कर रे तोड़ देबो मार देबो तोड़ देबो तोड़ देबो के कोला गमछा तोरा एना नहीं हेतौ बुझली हां ए तोरा ई बात के निर्णय कर का रे रे नहीं कभी बुझली का अकरा हाथ में हथकड़ी लगा के जेल लागल त फिर हमर नाम जब नहीं रे रे नहीं कभी ले तोरा छोड़ा रे रे करी छी लेकिन तनी से बात कर तू हूं बुझे है वाला बुझे वाला छै रा रिश्ता से कोनो गप होय छै लाबै छै 2 किलो एक बात बुझे चंटी 3 दिन से 2 दिन से काल से ई बुढ़वा ओ बड़ एक भोरे से हमरा हरान भए कऽ रे हरान हरान सुन ना ककरो बेटी न छियै अखनी एकर बेटी अखनी एकरा घर में चोरवा लगा भाई के चलि एलै एको दिन मुंह मलाज भेलै ई बुझे वाला नहीं छै त टाका आदमी गलती वो कर नहीं कहबे हम केना के कहबे गलती त एकरा बेटियो गलती के छै छै न छै आखिर गलती छै लेकिन एकरा को बुझाना चाहिए गलती जे तोहर बुढ़वा के घर में हरान करै छौ ताकै छौ तू चल जो घर चुप ना आंटी ई त एकरा नहिए चिन्है छी छै ओकर बाप ठीके छै हम जाइ छियै 2 किलो अखनी खसी मांस लाबबै हमरा लग मेजबानी रह खेतै पीतै 8 दिना 1 महीना जते दिन मन हेतै तते दिना रहतै तब जेतै ई नहि भेलै मिलान आब तऽ क्या लेलियै आ आबै छै पछलगुआ के लए कऽ मिलान देखबै छै सीमा ना करै छै जेना के मिलान छै कना कहै छै मिलान ई जइते तोरा के देखले रे घी नहि बहरै छै पेड़ा रे तोरा के देखले ने मंदिर वाला पासटिंग रे दुनू टा के लफा छोटे नहि देखलियो। हां त बियाह केलिए मंदिर में चोरी नहीं केलिए। एक त तू जानकारी दे देती बुढ़वा के की राज 551 टका के रसीद कटेने छी मंदिर में। आ ओहने जमाना एले 551 टका वाला नहीं त बुझी त एकरा ल गेल रहिए ना, एकरा ल गेल रहे ना हमर घर हैरान भेलै बुढ़वा रे। नहि कहै छी ठीके छै दाइ गे, आबे त जिंदगी त तोरे न छियो। हां हम क्या दै छियो केहन हेतियो नहीं हेतियो की हेतियो नहीं। पंखा लगा दे पंखा लगा दे पाग एक रति तू नहीं राखला नहीं पूछ। पंखा लगा दियो तो बुढ़वा के पंखा लगा दे। हम बहुत प्यार करे छलिए ओकरा से तब भाई के बियाह हम कहलिए हमर बाबू नहीं कर देते त ए द्वारा हम कर देलिए। सुनही बहुत बढ़िया बहुत लोग करै छै नहि करै छै से बात नहि छै ठीके छै हमरा आरके गाम घरके लोग पढ़िते पढ़िते तू बहुत पढ़ियो लेले तऽ नहि कोनो बात लेकिन दाइ एकटा कहै छियौ आब तऽ टोल पर जे हम चलबै तऽ आब 10 दिन 10 राति तऽ हमरा मुँह हे ले झाँपै गो। पड़तै। लोग नहीं कहतो नहीं सब ओहिना कोइ खोलिए नहि कहतो। कहतै, कहतै एकरा सब संस्कार सब छै प्यारा। अते धन पर सन आ धन जे संपत्ति लड़की बारे 2 लाख टका हम लड़का वाला के दए देने छियै ओ तऽ बुड़ि गेलै। ओहिना खोलि लोक बुझतै जे एकर बुड़ि गेलै तऽ दए दे। सत्यानाश। आब तोरा एकेटा उपाय छौ, घरमे न माय खाइ छौ न भाय खाइ छौ, आ 4 दिन से 2 दिन से चूल्हा पर पूरा चढ़ल। परिवार बुझी ने डुबान क्षेत्र में पड़ल छौ चिंता से तोरा में। आब तोहर काम छियौ, तू अपन जिंदगी अपन समार अपन राख। दू हमरा बाबा घर- सुतो से तू जा। हमरा बेटी छी तऽ हम 2 दिन पर 4 दिन पर आबि सकै छियौ, लेकिन दाइ तू हमरा घर पर नहि जिह, आब हम ततनी कहबो अखनी। हवा लगैया बाबू? जाउ, सएह कहलियै। हवा हम लगैया? जाइ छियौ तऽ। माँ से भेंट करे ले आबो। नहि, ये तो मैं नहि नहीं चला अब सकै छियौ। ओहि अंगना से तोहर रिश्ता बुझ दे कि ओहि अंगना से रिश्ते तोहर हम तऽ आइ से हम काटि देलियै बोला ना ठीक सब बुढ़बा कहि देलक ना। कहबो केलकै। करना छै ने बाबू आब, खाली लेकिन हमरा जाइ छै ने। देखै टा के रहै जे बात हे? अभी बात छै कि हाँ। नहि छै। गोर लगै छियै बाबू हे। नीके गोर लगै रहत, हम छियै। की मैयो के कहै नाना एतै एहिठिना 2-4 दिना अच्छा, रहतै, बेस। देखतै, सुनतै सब। जाइ छियै, हमरा हौ, घर जाय हौ। पड़तै। अरे जब मौस लाबै जाइ यौ छियै। ए अहाँ अपन मोस अपना घर में राखने रहो बुझलियै, एते बात नहि चितनो गाड़ी में बुझलियै। हमरा घर में सब मौस लए जाइ छी बाबू, रहू ने। छै, की कहबो। बाबू की एगो खेबै मौस बुढ़बा? ले अपनो के बोली। फोन कए कऽ कहि दै छियै घर पर। बुझै छह ने घर के की हाँ। स्थिति बात। तो टेंशन में हेतै बुढ़िया। कोई नहीं टेंशन खेले में छै हेतै। कोई नहीं खेले छै अंगना में कोई ना। आब जेहन केलह अरे, छोड़ी के लाइट लए कऽ कोई नहि खेलै छै अंगना में। नहि, हाथ पकड़ि लेलियै, आब नहि छोड़बै। बाबू नहीं जे आई नहीं जाना। नहि दाइ दे। खा लिअ ने, मौस लागि दै नहि, छी। आब हम- ले दे, तोर खुशी वाला बात छै, तोरे तोरे खुशी से रह। जा हे, ओहिना इंजेक्शन हे, अहाँ चुपचाप रहू ने। रहे ने, जखन मौस तौस लेती खा लै यौ, छियै, जानि कऽ तऽ दुनू गोटा के कुश्ती भेबे के। ए, अहाँ जे बजै छै ने मिर्गी चल छै बुझलियै, अहाँ अपन मौस अपना खो के घर में खा बुझलियै, बेसी बजाउ ने। रहे ने जाउ, या मौस तौस खा लेतियै तऽ छोड़ की दे जी, केहन पागल आदमी छै अहाँके नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।